दीदी ये आबै छलियै तऽ हमरा एहिठमा तऽ जीजाजी की कहै छल? कहै छल जल्दी आउ, आइ नहि जाउ, आइ हमरे एहिठमा रहि जाउ। नहि रहि जाउ आइ। की हेतै रहि जेबै तऽ जीजोजी हमरे एहिठमा रहि जेतै, अहूँ रहि जायब, भोरेमे चलि जायब। धियापुता रहत तब ने अहाँ खाना बनेबै। तऽ बौआके लऽ कऽ चलि अयतियै आ जीजोजीके लऽ कऽ चलि अयतियै तऽ रातिमे तऽ पूरी आओर बनितियै। आ माय गे माय। हँ बौआ। आ कहलियो जे देखी ने बुधना के मामा एलै, आ अपन मामा कहाँ एलो अखन तक? आबैत हेतै, तू टेंशन किया लै छी? आबैत हेतै, नहि ले टेंशन। कतऽ ने गे कबो नहि तो गे। ओ आबैत हेतै, तू टेंशन किया लै छी? देखी के ने रास्ता मे आबैत हेतै, जो। आ ना, हँ, हमर मामा बिस्कुट लऽ के आबैत रहै ने गे। हँ, अच्छा, बिस्कुटो लए कऽ आबैत हेतौ, रसगुल्लो। मिठाइयो लए कऽ आबैत हेतै। हँ, सब। तो कथी भेलौ? किछु नहि गिन लेलकौ? गे मामा देखी न हैया बिसरोटिया मामा एलो। बिसरोटिया मामा एलै। रौ कथी लए बजै छै? सुनतै तऽ की कहतै? चुप ना। बिसरोटिया मामा एलै। मामा आ माय गे। आँय? अपन मामा बिसरोटिया मामा हो ने। चुप ना, आबो तऽ चुप। सुनतै तऽ की कहतै हमर भैया? मामा ले। या बौआ या। बिसरोटिया मामा एलै, बिसरोटिया मामा एलै। रौ राख न, गिर पड़तै। राख ने, तू बजै नहि छौ, लोक सुतो तऽ कथी कहतै? ई लोग लहन देतै हमरा, ई बात तऽ बियाह के गप्प उतर बैस। चल भैया या। आ मामा तू 20 गो रोटी नहि खाइ छह? तऽ बियाह के गप्प। आ मामा ध्यान हवा थी। चल। रुक न, रुक थोड़ा ध्यान, रुक न। परोटा हल्ला नहि कर, बुझली? रुक न, रुक न। देख तोहर मम्मी सबके देतौ। ले दीदी सबके दी। आ मम्मी दे ना गे। देबो, रुक न, दुनू भाग भाग के देबो। ककरा देबै? आ मामा हमरा ला बिस्कुट पिया दे ला। बिस्कुट आथियो हो, एकटा चॉकलेट खाइत रहै छी, चोभैत रहै छी, ओहो दिबै ने। आ मामा। हँ। आ पहिले तू 20 गो रोटी खाइ छलह से खाइते छ ना? आ ओते कहाँ खाइ छै, ओ तहिया खाइ छलियै। आब जमाना चेंज भऽ गेलै, तोहर मामो चेंज भऽ गेलै, तू कहाँ चेंज भेल हँ? लेकिन मुँह में घास फूस बेसी छ। है, दाढ़ी चेरो। है, तऽ ओते बकरा वाला दाढ़ी के रखे है? आब सब राखै छै, जमाना चेंज भऽ जाइ छै नहि मालूम। हँ, तोरा तोहर मामो आब राखऽ लगलो। अच्छा एकटा बात बताबऽ मामा। हँ, कह। आ तोरा तामा में हगि देबौ तऽ केना? केहन बात बजै छी रौ, तू इएह सब सीखै छियै? आब कहले हमर भगिना नमहर भेलै, बुधियार हेतै, तऽ तू कथी कथी बजैत रहै छी? आ छोरा सब कहैत रहै छै, हम अपना मामा के तामा में कते बेर कऽ लेने छी। हम कहै छलहुँ आब तू बुधियार भेली, नमहर भेली, लेकिन बच्चे के तू बच्चे रहि गेलही। आ मामा। हँ। आ क्या गो खाइ छौ रोटी? आ पौनका जकाँ 2 बेर 5 5, 1 बेर 10, आ एक एक कटौती दालि में तोहर मामा बस। कथी गनै छी रौ? अय तऽ ओते तऽ भइए गेलै ने। वएह बुझ न, वएह ओते में तोहर मामा बस। कथी भेलो? बिसरोटिया मामा। नौ बिसरोटिया मामा। चुप न, बिसरोटिया मामा। बिसरोटिया मामा। चुप।